नमस्कार। आइ ई सौभाग्यके बात छै जे हमरा सबके बीचमे मिथिला आओर मैथिली संस्कृतिके आओर मैथिलीके जे अमूर्त संस्कृति छै, खास कऽ जे हमर सबके ऐतिहासिकता अइ, जे हमर सबके मान्यता अइ, जे हमर सबके लोक परम्परा अइ, ओहि सब परम्पराके बारेमे हमसब आइ किछु बात करब। और हमरा बीचमे आइ उपस्थित छथि मनोज भाई, श्री मनोज झा, मूल रूपसँ सिजौलके निवासी मनोज भाई। मनोज भाई, अहाँके बहुत बहुत स्वागत है अछिंजल कार्यालय दिल्लीमे। मनोज भाई से आइ हम किछु सीरियस गप करब। सीरियस बात ई छै जे सबसँ पहिल बात, मनोज भाई, हमरा सबके हमर घर है भटसिमैर, और भटसिमैरके जे ऐतिहासिकता छै ओहि सन्दर्भमे अपनेसँ हम बात करब। और हम चाहब जे ई एकर ऐतिहासिक पृष्ठभूमि कहल गेलैए, जेना हमरा सबके कुमारिल भट्टक डीह कहबै छै, भटसिमैर छै जकर नाम, तऽ भटसिमैरके इतिहास कुमारिल भट्टसँ जोड़ल गेलैए। और हमरा सबके लोकश्रुतिमे ननिएटासँ सुनिकऽ पैघ भेलहुँ हेँ, तऽ ओहिठामसँ शुरू करै छी। अहाँ तऽ सिजौल भटसिमैर एके ठाम छै, तऽ ई कहबाक मने जे एकहि समाजके हमरा सब छी। तऽ हम जे सुनै छलियै, सम्भवतः अहूँ सुनै छलियै, और अहाँ चूँकि JNU सँ और बहुत बहुत रास जतऽ जतऽ बौद्धिक संस्थान छै सबठामसँ एहिपर बहुत दिनसँ, तकरीबन 15-16 सालसँ तऽ हम सुनि रहल छी जे अहाँ एहिपर काज कऽ रहल छी। तऽ किछु आइ ज्ञानवर्धन हमरा सबके कयल जाउ। भटसिमैरसँ शुरू करी हम। भटसिमैर सबसँ पहिले तऽ से मिथिलाके परम्परामे कोनो गाँव जे बसायल जाइ छलैए, ग्राम्य जीवन खास कऽ कऽ जे बसायल जाइ छलैए, ओतऽ सब तरहक वेदसँ निष्णात ब्राह्मण ओहि गाँवमे रहै छलखिन हेँ। जतऽ सामवेदी ब्राह्मण, ऋग्वेदी ब्राह्मण, यजुर्वेदी ब्राह्मण सब रहै छलखिन हेँ, आओर सब आपसमे विचार विमर्श करैत शास्त्रार्थ करै छलखिन हेँ। शास्त्रार्थके मतलब विचारके शास्त्रार्थ, नहि कि कोनो चीजके। वेद जे परम्परा छै, जे हमर सभक जे आस्तिक जे परम्परा अछि, जी जी ताहि पर शास्त्रार्थ होइ छलैए। तऽ ओहि सन्दर्भमे भटसिमैरके जब देखल जाइ छै तऽ ओहि आइसँ नहि, अदौसँ लऽ कऽ एखन तक भटसिमैरमे सबसँ बेसी आओर सबसँ पहिल आयल यजुर्वेदी ब्राह्मण छथिन। अच्छा। आओर कुमारिल भट्ट ओही यजुर्वेदी ब्राह्मणसँ अबै छथिन। हाँ, ओ कुमारिल भट्ट यजुर्वेदीय छथिन। हाँ, यजुर्वेदी ब्राह्मण छलखिन। जी, जी। हुनकर पिताके नाम छलनि यज्ञेश्वर भट्ट। अच्छा। और माताके नाम चंद्रकणा। अच्छा। ओहि परिवारमे हुनकर जन्म भेल छलनि। और यजुर्वेदी ब्राह्मण रहे कि सामवेदी ब्राह्मण रहे वा ऋग्वेदी ब्राह्मण रहे, सब पहिले ईश्वर के सत्तामे विश्वास करै छलखिन। जी जी। लेकिन ओ पहिले सबसँ पहिले जे भट्ट संप्रदाय के जे स्थापना कुमारिल भट्ट केलखिन, तऽ ओ ईश्वर के सत्ता में कहियो विश्वास नहीं केलखिन। अच्छा। ओ हमेशा यदि लगबैत रहलखिन, यदि ईश्वर छै तऽ। हाँ, यदि यदि ईश्वर छै, लेकिन वेद के सत्ता में हुनका हमेशा विश्वास छलनि। अच्छा, ईश्वर के सत्ता में नहीं विश्वास छलनि हुनका, मूर्ति पूजा में कोनो विश्वास नहीं छलनि हुनका, लेकिन वेद में छलनि। वेद के सत्ता में हुनका विश्वास छलनि। ताहि दुआरे मीमांसा के, पूर्व मीमांसा के स्थापना वएह केने छथिन। ओहिसँ पहिले पूर्व मीमांसा चलै छलै, लेकिन जत्र तत्र बिखरल रहै छलैए। ओहि पूर्व मीमांसा के एकठाम आबि कऽ संग्रहित केलखिन कुमारिल भट्ट। अच्छा। यज्ञेश्वर भट्ट ओहिसँ पहिले ओतऽ यजुर्वेदी ब्राह्मणके ऑलरेडी ओतऽ रहै छलखिन हेँ। बहुत जनसंख्यामे यजुर्वेदी ब्राह्मण रहै छलखिन हेँ। लोक ओना एखन कहै छै गोविन्द भट्टके स्थापना कयल छनि ओ जगह, लेकिन एहन गोविन्द भट्ट तऽ बहुत बादमे एलखिन हेँ। गोविंद भट्ट माने गोविंद ठाकुर से संदर्भ, गोविंद ठाकुर से संदर्भ छनि गोविंद भट्ट के। अच्छा। पहिले गोविंद भट्ट हुनकर नाम छनि, नामे हुनकर। हाँ, नामे छनि ना हुनकर गोविंद भट्ट। अच्छा, अच्छा। एखनो अदौ काल से लऽ एखनो तक बहुत एहन परंपरा या टाइटल छै जे चेंज भऽ गेलै। किछु भट्ट झा भऽ गेलखिन हेँ, किछु भट्ट मिश्र भऽ गेलखिन हेँ। कालांतर में कालांतर में ओहि तरहक चेंज होइत रहलैए, लेकिन बेसिकली ओ सब यजुर्वेदी ब्राह्मण छथिन। अच्छा। ओहि यजुर्वेदी ब्राह्मण में ओहिसँ पहिले यज्ञेश्वर जी ओतऽ जे महादेव के जे स्थापना रहै गाँव के, नीलमणिनाथ, नीलमणिनाथ, ओ यज्ञेश्वर से पहले के महादेव छथिन। और ठीक महादेव के सामने भवानी के स्थापना सेहो छनि, जे एखन फिलहाल ओ जगह खत्म भऽ गेल छै, लेकिन नाम एखनो छै। और गंगद्वार भटसिमैर से पूरब अहाँ गंगद्वार से पश्चिम तक भवानीपुर जगह छै। हाँ, भवानीपुर। भवानीपुर जगह छै। तो भवानी के स्थापना एहि दुआरे जे वेद के सत्ता में विश्वास करैत जे ईश्वर के मूर्ति में जे सत्ता के विश्वास करै छै ओ महादेवके संगे हमेशा भवानी रहबे करथिन, शिवके संगे कतहु शक्ति रहबे करथिन, बिना शक्तिके कतहु शिव नहि रहि सकै छथिन। ओहि दुआरे सामने भवानीपुरके स्थापना होलै आओर नीलमणिनाथ महादेवके स्थापना भेलखिन। बगलमे गंगजला, जे पहिले गंगाजल, तऽ गंगजला एखन अदौ कालमे ओकर नाम गंगजला नहि छलैए। अच्छा। एखन ओकर इम्हर 100-200 सालसँ ओकर नाम भऽ गेलै गंगजला। और गंगजला ओहो आब पोखरि नहि भेलै, एकटा एरिया ओतऽ एकटा जेना अपना सब बाध कहै छै, गंगजला बाधमे भेल, ई डीह भेल, नहि ई से शिवोत्तर भेल, तहिना ओ गंगजला बाध भऽ गेल। लेकिन बेसिकली गंगाजल ओ पोखरिके नाम छलैए जकरा पानिके लोक गंगाजलके समान अमृत मानै छलखिन हेँ, और ओही पानिसँ नीलमणिनाथके पूजा होइ छलखिन। एहि लऽ कऽ भटसिमैर आइसँ नहि, अदौ कालसँ बहुत पुरान गाँव छै। और भटसिमैरके अगर अहाँ इतिहास देखबै तऽ आइसँ नहि 2000 साल पुरान गाँव छै। अच्छा। जाहि समयमे यजुर्वेदके एतऽ प्रचलन छलैए तऽ ओहि समयमे अथर्ववेदके जगह छलैए, जे एखन सुरसनके पास छै। सुरसन सीतामढ़ी लग। सुरसन सीतामढ़ी लग, सीतामढ़ीसँ आओर आगाँ से सुरसन। अथरी छलैए, ओ अथर्ववेदके जगह छलैए। रीगा जे छलैए ओ ऋग्वेदके जगह छलैए। अच्छा। ओतऽ ऋग्वेदी ब्राह्मण अहाँके बहुत भेटता। अच्छा। अहाँ अथरी चलि जाउ तऽ अथर्ववेदके ब्राह्मण बहुत भेटता एखनो, अदौ कालसँ एखनो तक। और ओतऽ एगो ई चीज पार्सला ओ सेंटर छलैए, एगो केंद्र छलैए जतऽ एहि चीजके। और जे यजुर्वेदीमे छै तऽ एहि कातमे भटसिमर एहि दुआरे जे मीमांसा फॉर इंक्वायरी, इंक्वायरी, हाँ। इंक्वायरी कि जाहि चीजके अहाँ इंक्वायरी करियौ ओ अहाँ अचानक सत्ता नहि मानि लियौ। एहि सत्तामे अहाँ इंक्वायरी करियौ, ओकर प्रमाण की छै, भेद की छै, ई प्रकारके 6टा ओकर भेद होइ छै। ओ 6 से अगर ओ चीज साबित होइ छै तकरा बाद ओकरा अहाँ मानियौ। जहिना एकटा छोट सन उदाहरण होइ छै जे ई नमक छै, नमक तऽ कर्म केलकै हाथ, ओकरा देलियै मुँहमे, मुँहमे ओकर जीह लेलकै स्वाद, तऽ मनके केना पता चलि गेलै जे नमक छै? मीमांसा के मीमांसा के विषय भेलै, ई भेल मीमांसा के विषय। तहिना ई मीमांसा के पूर्व मीमांसा के केंद्र भटसिमैर छल। हमरा एकटा चीज हमसब जे बच्चासँ लोककंठमे सुनने छियै, जेना कुमारिल भट्टके डीह, एखन गंगजला जे एखन छै सम्भवतः अहाँ देखनहिए हेबै, ओहिठाम जे जब घरारी छै ओहिठाम कुमारिल भट्टके जन्म छलनि हेँ। आओर जेना हमसब खिस्सा सुनने छियै जे कुमारिल भट्ट आओर नीलमणिनाथ महादेव और गंगजलाके कहिए देलियै अपने जे गंगा पानि ओहिमे रहै छलनि, कुमारिल भट्ट ओहीसँ रहै छै, करै छलाह अपन काज। गंगजला, गंगद्वार, भवानीपुर और नीलमणिनाथ महादेव, ई 4टा श्रृंखला जे छै से ई 4टा वस्तु जे एखन भौगोलिक स्थितिसँ जे उपलब्ध जे छै। नहि, एहिमे ई कहब जे गंगद्वार एहिमे कतहु नहि अछि। अच्छा, गंगद्वार सबसँ पहिले हम बता दी जे एहिमे गंगद्वारके कोनो रिलेशन नहि छै। अच्छा। गंगद्वार गाँव बहुत बाद के गाँव छै। एक्चुअली ओतऽ जगह पहिले छलै भवानीपुर, भवानीपुर, भवानीपुर जे बाद में गंगद्वार, हाँ, जे बाद में गंगद्वार एहि दुआरे भेलै जे 1300 ईस्वी के आसपास जहन राजा हरिसिंह देव छलखिन हेँ, और हरिसिंह देव 52टा पोखरि खुनेने रहथिन, और हर पोखरि लग अलग अलग द्वार छलैए, और द्वार लग जाहि पोखरिके जे नाम छलैए ताहिसँ ओहि जगहके नाम पड़लै। जेना गंगद्वार गंगद्वारम छलैए पहिले, ओतऽ जे पोखरि हरिसिंह देवके टाइममे जे ओतऽ जे पोखरि छलै ने, ओहि पोखरिके नाम छलैए गंगद्वार। एहि दुआरे ओतऽ से गेट बनल छलैए, ओहि गेटसँ एखन जे पाटन जे राज छलैए पहिले, जे एखन अपभ्रंश भऽ कऽ पष्टन भऽ गेल, तऽ पाटन राजके एहि कातसँ जे एंट्री छलैए, तैँ ओतऽ जे पोखरि छलैए ओकर नाम छलैए गंगा, ताहि दुआरे एकर नाम छलैए गंगद्वारम। खैर गंगद्वार के ओ छै। कुमारिल भट्ट के टाइम में जे बसल गांव छलैए ओ छलैए मल्लपुरम। मल्लपुरम, मल्लपुरम वलनी नदी के पश्चिमी किनार पर बंदरा घाट के पास मल्लपुरम नाम के जगह छलैए, जकर नाम पहिले छलैए मलयपुरम। मलयपुरम ओ जगह छलैए जतऽ कतहुसँ अगर कुमारिल भट्ट एतऽ अबै छलखिन हेँ आ ताहि बीचमे जे शास्त्र के कोनो विषय उपलब्ध होइ छलैए या जे कोनो विद्वान अबै छलखिन हेँ तऽ ओकर बैठकी होइ छलैए मलयपुरममे। मलय हवा बसातके कहल जाइ छै, और मलय बसातके नाम एहि दुआरे छै जो जीवनदायिनी बसात छै, तैँ शास्त्रके जे शास्त्रार्थके जे फाइनली कोनो अर्थ निकलै छै ओ जीवनदायिनी होइ छै। हम अहाँसँ एकटा प्रश्न पूछऽ चाहब जे जेना कुमारिल भट्टके एखन हम टू the point focused होइ छी, कुमारिल भट्टके डीहके बिन्दु पर नीलमणिनाथ महादेव और भवानीपुर में भवानी भगवती के स्थान और दुनू के बीच में सेंटर में जगह छै गंगजाला, जकरा हम सब कुमारिल भट्ट के एखन डीह मानै डीह मानै छै। हाँ, तऽ ई तऽ बड़ा सुंदर प्रमाणित भेल। किछु लोक के इहो कहब छनि जे कुमारिल भट्ट भट्टपुरा या भट्टचौरा ओहिठाम हुनकर आसपास छलनि, की संभवतः की हुनकर डीह छलनि वा कोनो भऽ सके अध्ययन केंद्र रहल होनि? नहि नहि, कोनो ओतऽ नहि भट्टपुरा में कोनो अध्ययन केंद्र छलियै। सबसँ पहली बात बुझलू जे नहि भट्टपुरा में कोनो अध्ययन केंद्र छलियै और नहि भट्टचौरा में कोनो अध्ययन केंद्र छलियै। ओहि दुनू ठाम से कतौ अध्ययन केंद्र नहि छलियै। एतऽसँ जे यजुर्वेदी ब्राह्मण सब किछु माइग्रेट कऽ कऽ ओतऽ गेलखिन। अच्छा। आ ओ माइग्रेट कऽ कऽ जे ओतऽ कोनो गाँवके एखनो आइयो के स्थितिमे अदौ कालसँ इहो छलै जे बहुत सारा जनसंख्या भऽ छलै और बहुत सारा लोग चलि गेलै, तऽ फेर हर आदमी अपन अपन गुरुकुल जकाँ चीजके टोल, पहिले टोल होइ छलै, उपाध्याय सब टोलमे, टोलके मतलब वएह होइ छै जतऽ शिक्षाके केन्द्रके टोल कहल जाइ छै। तहिना ओ सब भटपुरा जाके किछु यजुर्वेदी ब्राह्मण भटपुरा गेलखिन, किछु यजुर्वेदी ब्राह्मण भटपुरा गेलखिन, तहिना तहिना ओ प्रसार भेल। आब एकटा कने तीखा सवाल, तीखा सवाल ई अइ जे जे चीजके लिखित इतिहास उपलब्ध नहि छै या छै हो तऽ एते नुकायल छै जे लोक तकैत तकैत रहलैए, पता नहि कहिया भेटतै। अहाँके बातके हम एकरा साक्ष्य प्रमाण कोना मानि लिअ? हाँ, दूटा चीज हम एकर साक्ष्य प्रमाण देब, ई सोचैके विषय छियै। कोनो इतिहासके निर्धारण किंवदंती, जनश्रुति, लोक व्यवहार और लोक कंठ गीतसँ होइ छै। किछु एहन शब्द होइ छै कि जे केओ कतहु भले ही भारत के कोनो कोनमे मैक्सिको में जाकर अगर कोनो किताब लिखथिन अगर भारतीय कोनो आदमी, तऽ भारतीय किछु एहन शब्द छै जे ओ अपन अपन ओ लऽ कऽ करथिन। तहिना सबसँ पहिल चीज जे शंकराचार्य से पहिले एतऽ पंचदेवोपासक के व्यवहार नहि छलैए। अच्छा। पंच एतऽ सिर्फ शिव और शक्ति दुएटा के होइ छलैए। घर में भगवती शक्ति छथिन जे पिंडी स्वरूप छथिन, पिंडी स्वरूप, not कि कोनो मूर्ति छथिन, मूर्ति आकार नहि छथिन, ओ साकार नहि छथिन, निराकार छथिन, पिंडी स्वरूप छथिन। और बाहर महादेव के पूजा होइ छनि पार्थिव, पार्थिव महादेव, नहि कि कोनो ओकर आकार हम कऽ पूजा करब, नहि, ओ पार्थिव लिंग के आकार हम दै छलियै और जकर निर्माण, पूजन और भसान तीनू संगे होइ छलै, डिस्ट्रॉय तीनू हम संगे करै छलियै। एहि दुआरे जे सबसँ पहिले मीमांसा के ई सोचैके सब छै जे अगर हम ईश्वर के सत्ता में विश्वास नहि करै छी तऽ हम वेद के सत्ता में विश्वास करै छी, और वेद के सत्ता में जे सबसँ पैघ सत्ता छै ओ शिव और शक्ति के सत्ता छै, ओ एकटा आकार, एकटा केंद्र के सत्ता छै। तो ओ जस्ट लाइक ए केंद्र, महादेव के लिंग जस्ट लाइक ए केंद्र, ओहि केंद्र के सत्ता के हम से स्वीकार करै छी और केंद्र के हम पूजा करै छी, not कि कोनो आकार के हम पूजा। अपना सबके परंपरो छै ने जे महादेव के मूर्ति या महादेव के लिंग घर में नहीं राखल, नहीं नहीं, बिल्कुल नहीं। ओहि दुआरे हमेशा पार्थिव महादेव केंद्र कखनो हम अपना घर में और मीमांसो में सबसे पहिले अबै छै केंद्र हमर घर केना हैत, हमर घर ई तऽ पृथ्वी केंद्र नहि छै, तऽ फेर हम केंद्र के स्थापना एतऽ हम केना कोना कऽ देबै? ताहि दुआरे ओहि केंद्र के सबसे पहिले ओ नकारैत रहलखिन सबसे पहिले। और एखनो मिथिलांचल में जे ई यजुर्वेदी ब्राह्मण जतऽ कतौ छथिन तऽ ओ कतौ आकार के सत्ता के विश्वास नहि। हालांकि एखन बहुत सारा चीज, एखन बहुत सारा चीज भऽ गेलै, ओ ताहि दुआरे एखन ओहि चीज पर नहि। लेकिन अगर शुरू से अगर मीमांसा के पॉइंट अगर देखबै और प्रमाण लऽ कऽ देखबै ओकरा, अहाँ तऽ यजुर्वेदी ब्राह्मण कखनो शक्ति की कहै छै ईश्वर के सत्ता के कखनो नहि कहै छथिन। दोसर एकटा जे एकटा किताब लिखने रहथिन, 3-4 टा हुनकर श्लोक वर्तिक, तंत्र वर्तिक और दू टप्पिक एकटा हुनकर किताब छै, दू टप्पिक, हाँ, दू टप्पिक, दू टप्पिक, देख ओ अपभ्रंश एखन भऽ गेलैए, दू टप्पी, दू टप्पी गप, दू टप्पी, ओ दू टप्पी गप ओतहि से आयल छै। अच्छा, कुमारिल भट्ट से, कुमारिल भट्ट से ओ दू टप्पी गप आयल छै और ओतहि से ओहि शब्द के से प्रचार शुरू भेल छै। तैं एखनो हम अहाँ लोक व्यवहारमे कहै छियै और ओहो लोक व्यवहारमे पूरा मिथिलांचलमे सौंसे नहि भेटत। नहि, अच्छा, ओ एकटा सेंटर छै, यजुर्वेदी ब्राह्मण के ओ सेंटर छै गप करे के, जे हुनका कोनो शब्द पर विचार करबाक किनको से रहतनि तो कहथिन यौ अहाँ से दू टप्पी गप, दू टप्पी गप करबै। ओ अहाँ से वएह चीज, सेम चीज अहाँ सामवेदी ब्राह्मण में नहि देखबै, अहाँ ऋग्वेदी ब्राह्मण में ओ नहि देखबै, ओ नहि, जतेक चलन यजुर्वेदी ब्राह्मण में छै ओहो एक सर्टन एरिया में छै, धीरे धीरे हालांकि एखन सौंसे पसरलैए, लेकिन एखनो सबसँ बेसी कोनो बात के विचार के कोनो तरह गप के अगर हेतै तो सीधा होता, सीधा भावार्थ होइ छै, दू टप्पी गप करबा, दू टप्पी गप। हम अहाँके एहिठाम एकटा कने लीक से हटि कऽ दोसर विषय ई छै जे शब्द के देखै छियै जे शब्द, किछु शब्द जेना हमसब कुजरनी कहै छियै आ 10 किलोमीटर पूब या पश्चिम चलि जाउ तऽ उस बेनीपट्टी साइडमे कवारनी कहै छै। तऽ अहिना दू टप्पी गपके सेहो समानार्थी शब्द दोसर एरियामे किछु आओर होइत हेतै। एक्चुअली शब्द छै दू टप्तिक, दू टप्तिक, हँ, ओकर अपभ्रंश छियै दू टप्पी। दू टप्पी के कोनो एहन समानार्थक शब्द नहि छै, नहि छै, नहि। कने हम विषयांतर नहि होय, फोकस्ड होय। कुमारिल भट्ट के डीह जे पर आइ विषय के चर्चा के मुख्य केंद्र है, तऽ एहि डीह के प्रमाणित करे के लेल अहाँ कहलियै जे हम लोकश्रुति, लोक व्यवहार और लोककंठ के गीत, लोककंठ के गीत या लोकाचार में जे चीज छै जे बिल्कुल ओकरा आधार मानि कऽ एहि तरहक जे ऐतिहासिक चीज होइ छै ओकरे आधार मानल गेलै और ओहि से इतिहास बनै छै। तऽ ताहि संदर्भ में अपने कहलियै जे कुमारिल भट्ट के डीह भटसिमर छलनि। ई भौगोलिक स्थिति और लोककंठ, लोकश्रुति, लोक माध्यम सबसँ प्रमाणित होइए। जँ एहि तरहक केओ जेना पिछले साल, पिछले किछु दिन पहिने ओहोमे एकटा सबसँ पैघ ई छै जे वलनी नदी के पश्चिमी किनार पर बंदरा घाट के पास मलयपुरम जगह जतऽ कुमारिल के हमेशा शास्त्रार्थ के जगह होइ छलनि हेँ, आ ताहिसँ पश्चिम हुनकर आसमपुर, अच्छा, पुर छलनि हेँ। तऽ ई मलनी, ई बलनी नदी भऽ गेल, नदी जे छै बलनी नदी भऽ गेल। एखन जे कमला जे कहै छियै, कमला बलान कहै छियै, ओ बलान के एक्चुअली नाम छै बलनी नदी, जाहिमे कमला जबरदस्ती घुसि गेल छथिन, पैसि गेल छथिन। ओहिमे सोनी नदी सेहो पैसि गेल छथिन। तऽ आब लोक ओ बलनी बलान भऽ गेल आ ओ बलानो भऽ गेल कमला। आब लोक मुख्यतः हुनका कमला नामसँ जनै छनि। ओहिसँ अहाँ पश्चिम चलि आउ, हँ, तऽ जे एखन मैलाम चौक छै ओ एखनो तक बंगरा घाट कहल जाइ छै। अच्छा, ओहिठाम कमला छलखिन हेँ। ओतऽ पश्चिमी किनार पर बंगरा घाट, बंगरा घाट, हाँ, बलनी नदी के पश्चिमी किनार पर। तऽ पहिले जे कमला बहै छलखिन हेँ से ओहिठाम तक बहै छलखिन हेँ, आ ओकरा पश्चिमी किनार के बंगरा घाट कहल जाइ छलै। जखन एखनो बहुत ठाम जे नदी के पार करै छै, कनरपी घाट छै, तकर बाद एहि कातमे एकटा आओर छै रखवारी लग एकटा घाट सब छै, मतलब एहि तरह विभिन्न तरह ओकर ओकर नाम होइ छै। और ओहिसँ पश्चिम हुनकर पूर्व होइ छलै। एहि दुआरे जे मीमांसामे एकटा चीज आओर कहल जाइ छै जे अगर वेदके सत्ता पर हम विश्वास करबै तऽ वेदमे सबसँ पूरा भाग इन्द्र छथिन। अच्छा, और इन्द्र के दोसर नाम सूर्य छै। तैं कखनो पूर्वसँ जतऽ कतौ अहाँ घर अछि तकर पुवारी कात, किया तऽ ओ इन्द्रके जगह होइ छै, ओहिसँ पूर्व इन्द्रके जगह होइ छै और सूर्योदयके जगह होइ छै, और सूर्य सबसँ तेज रश्मि छथिन, ताहि दुआरे ओतऽ बैस कऽ जे अहाँ साक्षात करबै तऽ ओ साक्षात सूर्य ओकर साक्षात होइ छै। हाँ, एनर्जेटिक, ओ एनर्जेटिक साइंस के पॉइंट ऑफ व्यू से जो पूरा के पूरा एनर्जेटिक होइ छै। और ओ दोसर गप जे मीमांसामे तखन अहाँ प्रमाण ककरो तऽ मानबै जे ई साक्षात भेलै जे प्रमाण के रहतै, हाँ, तऽ ओ प्रमाण के रूपमे ओ हमेशा इन्द्र होइ छलखिन हेँ, और इन्द्र के दोसर नाम सूर्य सेहो छियनि, तऽ ओ सूर्य ओकर बनै छलखिन। ताहि दुआरे घरसँ हमेशा पुवारी कातमे कोनो शास्त्रार्थ के जगह हमेशा बनै छलै। हम सब एहि बिंदु पर पहुँचलहुँ जे बलनी नदी के पछवारी कात, हाँ, ओ तऽ बलनी नदी मतलब मैलाम चौक के आसपास जो घाट छल तऽ ओकर पछवारी कात भटसिमैर, हाँ, तऽ तहूसँ प्रमाणित, तहूसँ प्रमाणित होइ छै। और ओकर बाद मलयपुरम जे कहलियै, ओकरा एखुनका ज्योग्राफी में कोन बिंदु मानै छियै? मलयपुरम एखन जे मैलाम छै, मैलाम एखन जे मैलाम छै, एक्चुअली एखन जे मैलाम गाँव छै ई ततऽ नहि छलै, ताहिसँ पश्चिम छै, पश्चिम छै। हाटीडी जे चौक छै और गंगद्वार जे छै ताहि बीचमे ओ जगह छलैए, ओ मलयपुरम। मलयपुरम बादमे ओकर नाम भेलै मल्लपुरम, मल्लपुरम से फेर भेलै ओ मैलाम। चित्रधर उपाध्याय जखन एलखिन हेँ तखन से ओहि गाँवके मैलाम कहऽ लगलै शॉर्ट फॉर्ममे, सीधा मल्लपुरम से ओ चीज मैलाम। चित्रधर, तऽ इहो प्रमाणित भऽ गेल बलिनी नदी के पश्चिम तट पर मल्लपुरम, आ ताहिसँ पश्चिम हुनकर आवास भवानीपुर, ताहिसँ पश्चिम भवानीपुर। ताहि दुआरे ओतऽ मलपुरम छलै ने, मलपुरम ई छियै, एहि कोन पर ई छथिन भवानीपुर, आ भवानीपुर के ठीक सामने में नीलमणि, आ एहि बीच में त्रिकोण अहाँ मिला दियौ, आ ताहि बीच में अहाँ सेंटर में, सेंटर में हुनकर ओ। एहि दुआरे जे पहिले शुरूसँ ई चीज जे स्नान के जे सुबह जे ब्रह्म मुहूर्त में जे स्नान के क्रिया छै, ताहि दुआरे एतऽ पोखरि के महत्व छै। अच्छा, तैँ ओ ज्यादातर जतेक एहि टाइपके जे विद्वत स्कॉलर सब जे छलखिन हेँ ओ अपना घरके आगू पुवारी कात ओहि दुआरे पोखरि रहै छलखिन हेँ। एक तऽ ओकर टेम्परेचर हमेशा मेंटेन रहै छलैए, जाहिसँ हुनका कखनो कोनो चीजके असुविधा नहि छलनि हेँ। आ ब्रह्म मुहूर्त 4:12 से लऽ कऽ 5:24 तक हमेशा होइ छै, तैँ कहल जाइ छै 4 बजे भोरमे उठू। 4:12 के बाद ठीक ओ हुनका स्नानके टाइम होइ छलनि हेँ। ओ सामने हुनकर गंगजला छलनि हेँ, ओ त्रिवार ओहिमे स्नान कऽ कऽ हुनकर तमाम चीज हुनकर जे दैनिक क्रिया छलनि हेँ तकरा सम्पन्न करै छलाह। और ई त्रिकोण अहाँ बना कऽ देख लियौ, ठीक। हाँ, ई तऽ बिल्कुल ज्योग्राफिकल दृष्टिकोण से पूरा पूरा त्रिकोण। बलनी नदी, मलयपुरम, भवानी स्थान और नीलमणि महादेव, नीलमणिनाथ और ओहिके सेंटर में। तेसर एकटा हम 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 एकटा उदाहरण देब। पहिले जे कतौ शास्त्रार्थ के लेल जे विद्वान सब जाइ छलखिन हेँ तऽ ओ रेफरेंस के लेल पूरा बुक्स किताब जे छलैए, पूरा शास्त्र वेद लऽ कऽ जाइ लऽ कऽ जाइ छलखिन हेँ। तऽ ओ लऽ कऽ तऽ ओ नहि मोटरी बान्हि कऽ जेथिन, तऽ ओ ओहिके लेल हुनका एकटा आदमी चाही। तऽ एक्चुअली भार के जे अपना ओतऽ परम्परा छै, भरिया जे शब्द छै से शास्त्र के जे ढोइ छलखिन, जे ट्रांसपोर्ट करै छलखिन हेँ, हुनकर नाम भरिया होइ छलनि हेँ। भार ओ उठबै ओ उठबै छलखिन हेँ। हाँ। ताहि दुआरे जतऽ कतौ अहाँ विद्वान के गाँव भेटत, जतऽ काफी शास्त्रार्थ होइ छलैए, ताहि अगल बगल में एकटा जगह अहाँके भार, भरचौरा, भरिया, एहि सब टाइप के अहाँके जगह भेटत जे जतऽ ओ सब रहै छलखिन हेँ। जखन हुनका जरूरत भेलनि तऽ हुनका सबके बजेलखिन कि हौ, ई पूरा मोटा लऽ चलाउ। ल ल चलो। तेँ एकटा ओहि बगल में भरिया जे एखनो एकटा टोल छै, ओ भरिया ओहि चीज के सेहो साबित करै छै जे कुमारी भट्ट। ई ज्योग्राफिकल प्रमाण छै। मुदा आब हम कने ट्विस्ट के एहि दुआरे हाँ, नहि, बिल्कुल। परिवर्तन ई कर रहल, पूछि रहल छी जे भट्टपुरा या भट्टचौरा या विभिन्न तरहक या कोनो और स्थान या केओ कहै हाँ, तऽ अहाँ भट्टी शेर के सेहो कहबै ने? भट्टी शेर के सेहो कहबै, सेहो कहबै ने। तऽ एहि सब तरहक नामसँ, सिर्फ नामसँ या किछु, तऽ कोना एकरा एकटा निर्णय पर सार्वजनिक रूपसँ सार्वजनिक निर्णय पर अगर अहाँ भौगोल, हम पहिले कहलहुँ जे किंवदंती, जनश्रुति, लोककंठ, लोकगीत, लोक व्यवहार और आचार और विचार, एहि चारू चीज के जो अहाँ प्रमाण मानबै, ताहि हिसाबसँ अगर अहाँ इतिहासके निरूपण करबै तऽ तखने तमाम चीज भेटत। और जब ताहि चीजसँ अहाँ कोनो एकटा मैक्समूलरके, अहाँ कहू हम मैक्समूलरके रेफरेंस लऽ लेब, ओहिसँ कोनो चीज अहाँके स्पष्ट नहि हैत और हर चीजके कन्फ्यूजन पैदा करत। तऽ लोक व्यवहारमे अहाँ देख लियौ जे वल्ली नदी कतऽ छै, लोक व्यवहारमे अहाँ देख लियौ जे एखन जे भौगोलिक स्थितिसँ बंडा घाट कतऽ छै, बनरा घाट कतऽ छै, लोकमे की कहै छै, एखन भौगोलिक स्थितिसँ देख लियौ जे मलयपुरम, मलपुरम कतऽ छै, और ओहिसँ देख लियौ जे भवानीपुर, नीलमणिनाथ और गंगजला जो छै। तऽ भट्ट शिरोमणि एहि दुआरे जे पूर्व मीमांसाके ई स्थापक छथिन, स्थापना केलखिन, तैं हिनका भट्ट शिरोमणि नाम देल गेल। और भट्ट शिरोमणि अपभ्रंश भऽ कऽ भट्ट सिंह। मनोज भाई हमरा सबके बहुत सुंदर और बहुत नीक प्रमाण देला है। आइ हमसब एतहि विराम देब और मनोज भाई के जतेक धन्यवाद करियन ओ कम छनि। मुदा अजुका वार्तालापसँ एतेक जरूर साबित भऽ गेल जे जो भौगोलिक दृष्टिकोणसँ, जनश्रुतिसँ, से ने कहलियै, एहि लोककंठसँ, लोककंठक गीतसँ, लोक व्यवहारसँ ई साबित भऽ रहल अइ जे भटसिमैरमे कुमारिल भट्टके डीह छलै। मुदा मुदा मनोज भाई, जँ किनको एहिपर की कहै छै जे मतान्तर, मतभेद हो या चारिम एकटा सेहो हम प्रमाण कहै छी। अच्छा, अहाँ तऽ हम एकटा चारिम प्रमाण सेहो लऽ हाँ, कहि देल जाउ। कुमारिल भट्ट जहन अपना आपके आत्मदाह करैत रहथिन, हाँ। तऽ कोन चीज पर ओ आत्मदाह केने छथिन से पता अछि? बनगोइठा? नहि नहि। तऽ तूस, तूसानल। तूस। तूस, तूस ककरा कहै छियै? ककरा? जे धान के जे बूरा होइ छै भुस्सा। या भुस्सा होइ छै, हाँ, हाँ, हाँ। तकरा तूस कहल खखरी, जाइ छै। भुस्सा, ई सब। हाँ, खखरी कहै छै, तकरा तूस कहल जाइ छै। आ तुषाग्नि में ओ अपना आपके ई चीज केने छथिन। एखनो ओ तुषाग्नि के अपना मैथिल के एहि पंचकोशी में एतेक महत्व छै जे घर में जे बोरस जरै छै तऽ वएह तुषाग्नि जरै तुषाग्नि जरै छै, छै, हाँ। तुषाग्नि जरै छै। ताहि दुआरे ई चीज तुषाग्नि में ओ अपना आपके रहथिन। और वन बाय वन वन ओ कोनो एके दिन में 2 घंटा में नहि जरि गेल रहथिन। नहि, नहि, नहि। हुनका जरे में तऽ 2-3 धीरे महीना धीरे, ओ धीरे ओ जहिना जहिना तहिना तुषाग्नि जहिना जहिना, तैं घर के बोरस में ओकर यूज होइ छै जो धीरे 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 सुनगै छै और पूरा घर के गर्म रखने रहै छै। तऽ तुषाग्नि के एखनो अपना ओतऽ ई यजुर्वेदी में खास कऽ के तुषाग्नि के तुषाग्नि के एखनो उपयोग बहुत बेसी महत्व छै। छै। और एकर अलावा तुषाग्नि के सौंसे नहि महत्व छै, बोरस के कतौ नहि महत्व छै। अच्छा। सिर्फ एहि जगह पर आबि कऽ। अच्छा, ई खास कऽ यजुर्वेदी में। यजुर्वेदी में तुषाग्नि के एखनो महत्व छै। आ जाड़ के समय में लोग जनरली अपना आंगन में तुषाग्नि जरेबे टा करत। तऽ मनोज भाई आइ हमरा सबके चारि तरहक तथ्य के माध्यमसँ ई प्रमाणित केला जे भटसिमर में कुमारिल भट्ट के डीह छलै। मुदा एहि पर एकरे सम्पूर्ण मानि ली, जँ किन मानि ली तऽ अति उत्तम। परन्तु यदि किनको एहिपर मतभेद हो तऽ भटसिमरके युवा मंच आ असिंजल संस्थाके माध्यमसँ पूरा देशमे कुमारिल भट्टके ऊपर एकटा ओपन डिस्कशन, परिचर्चा, सेमिनार और विभिन्न शास्त्रार्थ शास्त्रार्थ और विभिन्न माध्यमसँ विभिन्न जगह पर आगूके योजना छै जे कयल जा रहल छै, कयल जेतै बहुत जल्दी मनोज भाईके नेतृत्वमे। और एहिपर फेरसँ जँ आओर कोनो मत अबै छै किनको जे एहिसँ एहि मतसँ कोनो मत छै तऽ ताहिपर फेरसँ विचार हेतै, चर्चा हेतै, विमर्श हेतै, शास्त्रार्थ हेतै। मनोज भाई एला आइ हमरा सबके एतेक ज्ञानवर्धन केला, ताहिके लेल मनोज भाईके बहुत बहुत धन्यवाद। और हम एकटा आग्रहके संग आइ हिनका छोड़बनि जे एहि जे ई जे कुमारिल भट्ट प्रकरण जे छै एकर पूर्णता पर पहुँचे जहिया तक पहुँच नहि जाय ताबे तक मनोज भाई हमरा सबके संगे बनल रहथि। ई ऑन कैमरा ऑन रिकॉर्ड हिनका से हम कमिटमेंट लेबऽ चाहै छी। की मनोज भाई? जी बहुत बहुत धन्यवाद। ई हमर सौभाग्य जाहि पर हम अपन हर जगह कतौ अगर होय, आ कुमारिल भट्ट नहि, एकटा मिथिलांचलके जतेक कतौ धरोहर छै ततऽ बहुत ठाम कन्फ्यूजन छै, ओहि सब कन्फ्यूजनके सब मैथिली युवकके आबिके एहि चीजके दूर करऽ पड़त। जाबत तक अपना सब आदमी अपन सब लोक एहि सब चीजके एस्टैब्लिश नहि करबै ताबत तक राजनीतिक लोक कहबे करता जे सीता काल्पनिक छलै, तहिना ओ कहता कुमारिल भट्ट काल्पनिक छलै। धन्यवाद।